के मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। आइ उपस्थित भेलहुँ हँ अपने सब लगमे नहाय खायके वीडियो लऽ कऽ। नहायब खायब कोना कोना कऽ कऽ से वीडियो लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ। तऽ अपने सब सुनब, लाइक करब, सब्सक्राइब करब, कहऽके नहि बिसरबै। किछु गलती हैत सेहो क्षमा करबै। अपने सबके बता रहल छी से सुनू। नहाय खायके दिन एहिबेर जे अइ से सवेरेसँ अइ। जतेक जल्दी नहायब आ खायब ततेक जल्दी अहाँके पाबनिके महत्व हैत। तऽ सवेरेसँ चलि जाउ, 5 बजे भोरे चलि जाउ या 6 बजेसँ चलि जाउ, चाहे अहाँ 10 बजे, जखन अहाँके निवृत्त भऽ जायत, जखन अहाँ करऽ चाहब, जखन अहाँ नहाय खायब चाहब तखन अहाँ कऽ लेब। नहाय खायके लेल सबसँ पहिले अहाँ जे जायब नहायके लेल, साड़ी कपड़ा धऽ लेब, दतमनि धऽ लेब, पोखरिमे नहाउ चाहे घरपर नहाउ, झिमनीके पात लऽ आयब, खरी लऽ आयब, तेल लऽ आयब। पहिले जे छै से नहाय लए जे जायब तऽ डूब लगा लेब। आधा देह भीजल रहै छै, आधा देह सुखल रहै छै। एक बेर लगा कऽ माथपर पानि धऽ कऽ लोक अबै छै, तखन ओहिठमन ठाँव करै छै। ठाँव कऽ कऽ दीप धूप सभटा जरा लेब। ओहिठमन अहाँ झिमनीके पात ओछा कऽ, सासु मरि गेल रहत तब पहिले अहाँ जितवाहनके चढ़ायब, तखन चील्हो सियारोके चढ़ायब, तखन सासुके चढ़ायब, अजिया सासु, परजिया सासु, ननिया सासु सभके चढ़ायब। चढ़ा कऽ तखन जितवाहनके चढ़ा कऽ जितवाहनके नाम धऽ कऽ कहबनि जे हम अपना बेटाके एहि नामके बेटा लए करै छी, पति लए करै छी, सभके नाम धऽ धऽ कऽ तखन हुनका तेल खरी चढ़ायब। तखन हुनका चढ़ा कऽ गोरा लागि कऽ आ एना कऽ कऽ पानि लऽ कऽ एकदमसँ धोखारि कऽ हुनका पानिमे धऽ देबै सभटाके। नहि अइ घरमे नहायब तऽ पानिसँ धोखारि कऽ सभटाके जा कऽ छतपर फेक देब, चाहे कतहु ठाम दोसर ठमन पानिमे धऽ देबै। नहा कऽ तखन जा कऽ फेर अहाँ नहा कऽ आयब। पानि टप टप चुबैत रहै छै केशमे सँ, तखन जे जितवाहनके खरी तेल चढ़बै छै ताहिपर पितृ बड्ड प्रसन्न होइ छथिन। पानि माथमे सँ चुबैतमे जे पितृके जे अहाँ देबनि खरी तेल चढ़ा कऽ तऽ बड्ड प्रसन्न होइ छथिन। तऽ ताहि दुआरे लोक आधा माथ भिजा कऽ पानि टप टप चुबैत रहल तखन लोक चढ़ेलक। चढ़ा कऽ फेर ओहिठमनसँ आयब, तखन जा कऽ अहाँ अपन चूड़ा दही चीनी लड्डू मिठाइ सब जे चढ़ायब तहिना कऽ कऽ झिमनीके पात ओछा कऽ पहिले जे जितवाहनके चढ़ायब, तखन चिल्हो सियारोके देब, तखन अपना पितृके नाम धऽ धऽ कऽ अपना सासु ला, अजिया सासु ला, मसिया सासु ला, ननिया सासु ला, परजिया सासु ला, मसिया सासु ला, जतेक छै से 7 पुस्त अपन अपना सासुरके, 7 पुस्त साउसके जे नैहरके छनि तिनको, 7 पुस्त तऽ नहि होइ छनि तऽ ममिया सासु ननिया सासु एते तऽ होइबे करै छनि, हुनको नामसँ चढ़ायब। ओहिपर केरा चढ़ाउ, लड्डू चढ़ाउ, मिठाइ चढ़ाउ, जे चढ़ाबऽके से चढ़ाउ। चढ़ा कऽ फेर हुनका उसरगि दियौन, गोर लागि लियौन जितवाहनके सभ पुत्रके नाम लऽ कऽ, सभ पतिके अपना पतिके नाम लऽ कऽ, धन धानके लेल जे एहि लेल हम जितिया व्रत करै छी, हुनका गोर लागू। जितवाहनके चढ़ल सभ गोटा प्रसाद खाउ आ चूल्हो सियारोके चढ़ल फेक दियौन, कौआ चीलके दऽ दियौन। आ भगिनमानके चढ़ल जे छनि, जतेक पितृके चढ़ल अइ से कोनो भगिनमानके दऽ दियौन। भगिनमानके दऽ कऽ हुनकासँ निवृत्त होउ। तकर बादमे जे छै से अहाँ पितराइनके खुआउ। तऽ आब पितराइनके खुआबऽके लेल जे अहाँके साड़ी कपड़ा दियाइ छै पितृके लेल, देखियौ साल भरिपर हम एकटा पितृके पितराइनके खुएबै साउसके लेल तऽ साड़ी देनाइ उचित छै। पहिले नहि छलैए ई, आब लोकके जँ जँ पाइ बढ़ै छै तँ तँ नियम बदलै छै। लेकिन नियम जे बदलै छै तऽ पितराइनके साड़ी कपड़ा पहिरा दियौन, खोँइछ दऽ दियौन, तखन बैसा कऽ खुआउ। आ तखन जा कऽ अहाँके नहाय खायके ई महत्व भऽ जायत। नहाय खायके ई महत्व अपने सबके देलहुँ हँ। ई नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।